हेलो my, गोर लगै छी। केना छै? बढ़िआँसँ छै ने? कथी करै छै काम? कोन काम करै छै? घर अङ्गना धोइ छियै कैला? ए जन्माष्टमी ताहि दुआरे। आइ गे माय, तू घर अङ्गना धोइ छै तऽ फेर भाभी कतऽ गेलू से कहतऽ? काम चोरनी, हमरा मतारीसँ धोअबिया। ए बैठल है आ तू काम करै छै। ओहन के नहि राख, ओहन पुतोहके रखै छै। काम धन्धा नहि करऽ चाहै छै, हम पूछै छियै। हँ, सब दिना के तोरे करबबिह के दैया। तू चीज सर पर बैठा लेने बिगाड़ देने छौ मौगी के तू। हाँ गे माय, आब तू एकोटा काम नहीं कर, कही ओकरा कर तू भाभी के। हे भगवान, तू कैला करे छे माय? कह तऽ सब दिन तू कामे करबे? पहिले करे छले काम? आँय, पहिले हमसब करे छलियो। होती माय, राख तऽ। आँय बात हे। बात रुक माय, बाद में बात करबे। हाँ माय, चलि आयल सासु। खाली तो फोने पर बतियाइत रहै छ। आँय, तोरा एको रत्ती पता न हो से की है आइ? कथी आय? जन्माष्टमी है। आइ कृष्ण भगवान के जन्म है। तोरा अंगना घर नहीं धोए आलो ह? अंगना घर? आइ जन्माष्टमी है से तू नहीं जाने जा? ताके पहिले नहीं कहा चाहे, हम नहा सुना लेनी छ, हम नहीं धो माय, अहाँ अपने धो लू। तोरा तो ध्यान ही नहीं रह। हम काल्हे कहली से तू काल्हि अंगना घर धोए, काल्हि जन्माष्टमी है कृष्ण भगवान के। ये माय, कते झूठ बोल छी। काल्हि अहाँ कहली हमरा? हाँ, तऽ हम झूठ छी तऽ तू अंगना घर बेटी पुतोह धोइ छै, सब जगत तर जानै छै से आइ भगवान के आइ कृष्ण अष्टमी। तऽ अहाँके हमरा भोरे से नहीं कह चाहे माय? कहू तऽ जे कथी के देखो तऽ सबके बेटी पुतोह अंगना घर धोलकैया। सब गोरा धो लेलखिन ना तऽ हम नहा लेने छी माय, अहाँ धो लू। हम धोलू? हाँ। ये संस्कार सिखैले मतारी? संस्कार में रह की। अपना भौजाइ दिया तऽ कह छो गे माय से नहीं रह दे, चिहन के लय आयल छै। आ तो केहन चा से अंगना घर नहीं सफा करे चा? आये माय, हमर माय तऽ मोटर लगा देने तऽ धोइ है हमर भौजाइ। आय आय, अहाँ हमरा मोटर लगा देने छी? सबके मोटरे नहीं, सबके इहे चीज नहीं से फन्ने चीज ओहि के चाही मोटर। अपनो कल चला चला के अंगना घर लोक धो लै छै, बर्तन भाड़ा साफ कर लै छै। खाली मोटरे से करतै? एते देर सुकुमार रहतो? हम नहीं करब, जाओ अपने धोगा बाल्टी लऽ के। संस्कार में धो। रह ना। चलू, एकरा से मुंह लगबै छी कथी? चलू, अपने पूजा करू, चलू आउ। एक रत्ती नहीं। भगवान के धोउ आइ बढ़िया से। हे भगवान, जते बजले बुढ़िया जरे बुढ़वा जरे सब मेकअप देखी तऽ खराब हो गेली। केना पसीना पसीना भऽ गेली, कागज से ने केना देखी तऽ जाइ छै मेकअप कया घर ने बुढ़िया ओने बैठ। इहो सुन, बर्तन भाड़ा देखियौ तऽ ई सब पूजा के बर्तन सब नहीं मजले है आब तक ल। आँय, एकटा काम टेरै छै? देखै छियै, सब बर्तन मझे के है पूजा के। ओन्नी तिल जौ छिटल है, ओन्नी बथियर धैल है, एकोटा काम के टेरे नहीं है। कते हम बाजते बैठते व्याकुल हो आई भगवान के अथी लागे। कहियो ना कन्या के जे मजि देतो। हे, कहाँ गेला? आय कन्या। हाँ माय। हे, पूजा के बर्तन तू मजला हो? पूजा के बर्तन हम मेकअप कर छी, हम मजलो। बाप रे बाप, देखै छियै? भगवान। नहीं टेरतै एकरा। कोई मतारी नहीं एको रत्ती सिखेने छै। ई पूजा के बर्तन, ई भगवान के चिन्ह है ना। कोन दुनिया भऽ गेल है। हाँ, हम अपने मजि लै छी। जय श्री कृष्ण। जा माई, ई तू अपने मजे छी तऽ? तऽ के मजतौ? तू सर पर चढ़ा देने छी ओकरा से, केस झाड़ै छी आ मेकअप करै छी। एकटा काम नहीं टेरे जाय। नहीं टेरिए? नहीं। ए सालनी। हाँ। एम्हर आउ तऽ। कैला? अहाँके बाबू आयल है। बाबू? हाँ। एनियो ने एनियो। कथी कहै छै? काहे हमर बाबू देखाउ तऽ। आय? काहे? ई कथी करे माई? My, ई पूजा के बर्तन धोइ छी। तऽ अहाँके अपने नहि मजे छै? हम जने मेकअप करी। दिन भरि कए बेर मेकअप करै छी अहाँ? तऽ कथी करू? गर्मी कते इसलिए देखै छी अहाँ। आ ई माई करते अहाँ ओ? तऽ माय केलकी तऽ की भेल? माय करते, हम करबी तऽ बात बराबरे हुई ना। तऽ अहाँके ले अहाँके भौजाई नहि करैए तऽ मतलब अहाँके दिमाग अथी होइत रहै छै। हमर भौजाई? हँ, अपन हमरा मतारी के गेले कहैत रहै छै कि जे केला नहि ओकरा काम करबाबै से बैसने रहै छै से। हमरा भौजाई पर अकेला गिरी से बौआ। तऽ जेना अहाँके मतारी के माया लगैए तऽ तेना साउसो होइ छै ने। तऽ हम माय के कुछो कहली है? माय के किनका मजि लेलकी तऽ कोन कोन बार का बात बोल से कहू तऽ? अहाँ तऽ कोनो कामे नहि करै छी, टेरते नहि रहै छी, जखन तखन खाली मेकअपे मे लागल रहै छी। झगड़ा करके मन करिए। केकरा देखैत रहै छी? एक बेर अयली है तऽ कहली अगना घर धो, तऽ अगना घर धोल। आ अखनी हम धोलकै आब? गेलियै। आब धोलकै कि नहि छै, कनिका कनिका हम किया नहि गेलियै? धोइलिए माय। बोलब झूठ, कहाँ धोले? धोल बुझै छै? नहि धोलकै या। आ ओहिना है देख, तब गेली घर में ते पूजा के बर्तन एहना है, एहने बेटी पुतौह रहता है। सब दिन के नहा लैए, मेकअप कऽ के खा लैए, कोई पूजो करे? ना, ये तो पूजा करे के तऽ हाले नहीं जाने छै। कनिका पूजो ला कनिका बैठती तऽ भगवान कनिका लोक दया। कथी कहै छै? बेटी पुतोह लक्ष्मी के रूप होइ छै। लक्ष्मी के रूप होइ छै। लक्ष्मी जखन लक्षण होइ छै, सुति उठि के नहाय धोइ पूजा करी तब खाना बनाई। तऽ नहि करै छियै नहाय के पूजा? नहि करै छियै हम तऽ नहि करै छी माय, कहियो कहियो नहि कऽ दै छी हम। तब ओ लक्ष्मी के वास होइ से छै। तऽ लक्ष्मी के वास होइ छै। देखै छै ने, तो तऽ देखै छौ ने कते ओ कथी कथी करै छै। हम बजै छी कि बार बार उठबे करे 8 बजे, कहै छै कि नहा धो। हँ, उठी छी तऽ 10 बजे हमरा बोले लग के उठा 3 बजे। माय चलू, आब हम काल्हि से उठब। तऽ ई सब धोआ। हटू, हम धो दै छी, हटू ने। ले। धो, रगड़ रगड़ के अहाँ धो। कल चला दू। बाल धरो। अहाँ कल चला, हम धोइ छी। भाई के बोला लिअ। चला दू ने। ई ही मुँह चला के अथी नहि करू। बड़ अहाँके हँसी पर हम एकदम अथी रहै छी, अहाँके बाते नहि बुझैत रहै छी। हट। चला दू ने। माजू ने माजू। नहीं चला दे। हम माज दी? नहीं, कल चला दू मोई ने। हाँ, तो पहले माजब तब ने चला दी। हँस के हँस के हँस के फिदा कयने रहै छी। मतलब माय बाबू कुछ कहबो करे तऽ हमरा बोलल नहि जाइए अहाँके। ए, बोलल नहीं जाय हवा। सब दिन तऽ बात कर दै छी, वो नहीं मैं जब छोड़ देब हम मोई ने। अहाँके देख के हमरा बाते करैके मन नहि करे, मतलब बाते करैके मन नहि करत रहै छै, हँसा जाइत रहै छै। ए, सच के हंसा जाय हवा? तऽ नहि। तऽ हमरा देखे के हंसब जन दोसर मौगी के देखे हंसब? आ दिन भरिमे जे न मेकअप पोतने रहै छै से नहि हँसै? मेकअप पर हंसाय हवा? देखैमे सुन्दर लगैत रहै छै, बढ़िआँ लगैत रहै छै, उज्जर लगे बुझाइ अहाँके अपना। मेकअप उज्जर छी, हम अपने उज्जर छी, अहाँ से कारी नहि छी। बजै छी, लाज नहि लगो कनिकवा? की हम जोरे बियाह भऽ गेल सेरिया? ई उज्जर की मंदिर में जो लोग जाइए देखब सबके चमकत रहै छै आ अपन बर्तन करिया रहै। करिया है। तऽ धो ने नीमन से, कनि ठहार नहि। तऽ निमने से तऽ धोइ छी। एक बेर आउ। अहाँके लटटैत रहै छी हमरा, हम नहि करब। तऽ एक बेर आउ। भेल है? आउ। आब भऽ गेल ना? तऽ चलू चलू, डाँट के चलू। चलू ना, चलू। माय। हाँ। जल्दी आओ ने, कते लेट भऽ कहाँ गेलै। बची? ये कहाँ गेली? हाँ। चलू ना, कनिया बोलबै है। चलू। मंदिर चलू। जायके, जल्दी आओ ने। गेली। मंदिर जाइए। हे भगवान। ठीक हे है। कृष्ण भगवान, हमरा जय श्री पुतोह के कते ज्ञान दऽ देलहुँ। हाँ, आ मंदिर ले जेबै आ पूजा कर लेबै आ सामान सब कीन लेबै हम मेकअप। गे गे गे, एकरा तऽ मेला में ध्यान है, पूजा पर ध्यान ना है। सामान कीनऽ पर ध्यान सामान सब है। कीनब के मल्ला सब कहाँ कीन गेलै ओ? आ टिकली सब कीन देब हमरा। दैया के दैया, कहाँ गेलै? आ कते बढ़िया लगतै से बात। चलू। छोड़ि बौआ नहीं जाता है? चलू ना जल्दी, आ लेट बौआ होइए। नहीं जाता है? चलू। बौआ के गोली मारू, चलू ना। बौआ आते ना, चलू। चलू।